ई कोन रो दाइ ना रे। कहलिए कनी साइड से आई रे फोकस बा। में ना। मुहे में घुसबै छै रहो। एना जे रोड पे जे क्रिकेट सब खेले छियै तऽ आदमी के चोट पटक लागि सकी कि नहि? लागि सकी बिल्कुल। तऽ केना रोड पे खेले छियै? कैला खेलै छियै, मन होय तऽ खेलै छियै। एहि जे खेल मैदान नहि छै की? खेल मैदान? हाँ, बच्चा सब खेले वाला मैदान, फील्ड। अच्छा फील्ड। हाँ? फील्ड एकोटा नहि, पहिले छलै, सर सब नेता के चमचा सब हड़प लेलकै। अहाँ सबके लागी खेला के लागी मैदान सब नहीं बनल गेल छै? ना बनल गेल छलै, लेकिन नेता सब के चमचा सब हड़प लेलकै। देखियो दर्शक बिन, बच्चा सब खेले के लागी तड़प रहल है, रस्ते पैरे खेले छै, फिर भी एकटा प्ले ग्राउंड नहीं बना देले छै, खेल मैदान नहीं बना देने छै, जेकि नेता सब ओते ओते पैसा राखे छै, पचाबै छै। की नेता के बारे में कुछ कह के है? नेता के बारे में हम कथी कहिए? हाँ, अहाँ के बात एहि कैमरा के माध्यम से बहुत दूर तक ल जाते, किछो कहा के तऽ जरूर कहि सकै छी। कहि सकै छी की मजा से। सबसे पहिले अहाँ के नाम की भेल? हमर नाम? हाँ? अर्जुन डॉन। ए देखियो, देखियो दर्शक बिन, अर्जुन डॉन, डॉन के मतलब बुझि छी, डॉन एरिया के डॉन। चलू नेता के कुछ कहि सकै छी, कहू की कहऽ चाहै छियै? नेता के कहिए? हाँ। काहे नेता? कैमरा के माध्यम से हम सब पठा देबै। अच्छा नेता ल। हाँ। हम नेता के इहे कहऽ चाहै छियै कि चुपचाप हमर जते खेल वाला मैदान सब छलैया उ फेरू से आनि दौ। फिरता कऽ दिअ। फिरता कऽ दियौ, हाँ। हाँ, चलू। आ स्कूल सब बढ़िया जकाँ बनवा दियौ, पहिले 5 तक ले छलै, आब 3 तक ले भऽ गेलै। देखियौ दर्शक बिन, पहिले 5 तक ले छलै, लेकिन आब 3 तक ले भेलै, ई किया? बढ़ऽ के चाही तऽ उ उल्टे घटि गेलै, कैला? पहिले ब्रिंच सब छलै क्लास में, आ पटिया दही बिछा के पढ़ल। देखियौ पहिले ब्रिंच छलै, आब पटिया दही, से कैला? से कैला? पैसा लगी ब्रिंच में नहीं। स्कूल में टीचर सब केहन तरह के पढ़ाई दे रहल है? केहनो नहीं। अखन तऽ बाल क्लास में तऽ नाश्ता पानी के सेहो व्यवस्था कयल गेल छै। नहीं नहीं, गलत बात, कथू नहीं दे खाइला, कुछो सब नहीं। जेब में राख ले है पैसा सब। देखियौ दर्शक बिन, जब बच्चा के कैरियर के साथ एहन एहन चीज सब भऽ रहलै तऽ केना के बच्चा सब अगाड़ी बढ़तै? ई उचित नहीं छै। ओहि दुआरे ई बच्चा नेता से गुजारिश करै छै कि ओकर खेल कूद के जते सामग्री सब छै जे इनका सबके वापस कऽ दिअ, हाँ। जते खेल मैदान सब छै जे फिरता कऽ दिअ, हाँ। जते नेता के चमचा सब छै ओकरा सबसे रिटर्न कऽ दिअ, हाँ। से ना? हाँ। आर कुछ? आर कुछ? हाँ? नहीं। तऽ एना रोड पर खेलल नहीं करू, हमरा सबके चोट पटक लागि सकै है की? लागि सकै तऽ ओहिमे हमरा कथू नहीं कहू, हमरा सबके मन होइए खेलै छै, आब लागत तऽ साइड दऽ के जाओ। देखियौ बच्चा डन छै, दिमाग के तेज छै। हाँ। ठीक है, नहीं कोनो बात, कैमरामैन के साथ हम अगाड़ी बढ़ रहल छी, चल चल ना। कतऽ कहाँ से ए, खेल ले, खेल। खेल। आई रहो। हाँ। उ जे लऽ के गेलै हँ तऽ अपना सबके मैदान आनि देतौ। आनि देतौ। आनि देतौ। कोनो भरोसा नहि छौ। फेक फेक। कुछो न भेट रहल मुदा कैमरा रेडी कर, स्टार्ट कर। देखी किसान रेडी कर, जल्दी जल्दी, हाँ, ले। जल्दी जल्दी आनो। देखो दर्शक बिन, मिथिलांचल में खेते खेत के बगान, खेती पाती, घर माटि झीर से जुड़ल अथी छै। चलू एकटा किसान छै, बहुत बुझाइ छै मेहनते किसान छै, उनका साथे कुछ बातचीत कर रहल छी। आ, आ। नमस्कार, अपने के नाम? जी नमस्कार, हमर नाम अमर। अहाँ किसान छियै? जी, देख रहल छी ने, गहूम काटि रहल छी, किसान छी हम। अखन किसान से यानी कि ई सब जे उपजा रहल छी फसल सब, जी, कि जी। एहिमे फायदा छै कि नहि? देखियौ, ओना कहबै तऽ बहुत फायदा छै, लेकिन अखन हमरा सबके ऊपर सरकार ध्यान दे नहि दऽ रहल छै ने, तऽ हमसब बहुत घाटामे छी। घाटामे छै कि अपन सबके पेट जे होइ छै जे चल जाइ है एहि उपजेला से कि नहि? पेट तऽ ओना कहबै तऽ घर परिवार चलि जाइ छै, लेकिन ई जे कहबै कि एक बेर जे गहूमके फसल हम जेना उपजेने छी साल भरि चलतै, से नहि चलै छै। किया? तकर कारण? तकर कारण छै, बहुत कारण छै। जेकरा सबके हमसब जिता के पठबै छियै एहिठामसँ, उहे सब नहि अबै छियै एको बेर देखऽ हमरा सबके। देखियौ, पानिके कोनो सिंचाइ छै एहिठाम? कोनो पानिके सुविधा छै कि गहूम खेत हम कयने छी ताहिमे पानि पटाबैके नहि सुविधा देने छै, नहि लाइनके सुविधा दै छै। एहिके लऽ कऽ हमरा सबके बहुत दिक्कत होइए। अखन तक लाइनो के सुविधा नहीं आयल छै चोरी चाचर में? यो लाइन के सुविधा नहीं छै, नहि पानी, नहि पानि के, नहि नाला के, किछु के व्यवस्था नहीं छै। ओतबे नहि, अहाँके खाद खाद सब ई सब जे होइए मन सब जे दै छियै ओकरो कोनो से नहि। एते लाइन लाग के रौदामे ठाढ़ भऽ भऽ के चारि चारि दिन ठाढ़ भेली तैयो ने हमरा सबके उपलब्ध होइए। देखियौ दर्शक बिंद, एगो ई किसान छै जे कि हट्टा कट्टा जवान छै, फिर भी किसानी कह के अपन पेट अपन घर परिवार चलावे, फिर भी पीड़ित छै। कि अहाँ नेता के कुछ कह चाहे छियै? नेता के हम कथी कहबै, नेता के इहे कहै छियै। फोकस मिला ना ध्यान कतऽ जी, जी। छौ? फोकस, हाँ, जी। लिअ, कहू। नेता के हम इहे कहे चाहे छियै, ओ नेता साहेब, हम अहाँ सबके जे जिता के पठबै छी तऽ कनि हमरो सब पर ध्यान दू, आ नहि तऽ आबके बार के चुनाव में हम सब अहाँ के वोट नहि देब। अखन में तऽ अखन नेपाल में तऽ बहुत चलफल है चुनाव के, तऽ केना अहाँ के विचार में कोन नेता जीततै? कोन नेता जीततै से बात तऽ दूर, हम नेता के वोट नहि देबे ला छी। देखू हमर कते गहूम जरि गेल हब बीच में, देखू तऽ, ए, देखू तऽ ई सब जियान वही ओकरे सबके कारण से ने जियान भेल है। आइ ओ सब हमरा सब पर ध्यान देने रहते तऽ आइ गहूम कथी खयबो करती आ बेचबो करती। पढ़ने लिखने नहीं छियै आ किसानी कर रहल छियै? आ कनि मनि पढ़ल लिखल छियै, लेकिन किसानी कयलामे हमरा सबके बहुत फायदा छलैए, बुझलियै। लेकिन जहिया से ई सरकार सब हमरा सबके ऊपर ध्यान नहि दै छै तऽ आब मन करैए ई खेती पाती छोड़िके आ विदेश चलि जैती। जब अपने देश में विभिन्न किस्म के रोजगार सब दै छै तऽ विदेश जाके कोन फायदा? के रोजगार दै छै? है ना, सरकार के तरफ से तऽ बहुत रोजगार सब आयल छै। कोनो अहाँ एहिके मतलब बुझाइ अहाँ ढौआ खेने छी, अहाँ ढौआ खेने छी। अहाँ सरकार के केना कोन सुविधा देने? देखू तऽ हमर गहूम जरि गेल है, देखू तऽ ई आम गाछ सब पर पूरा अथी चू गेल है, कथी कहै छै मज्जर चू गेल है, कुछ के ने दवाई के जोगाड़ है ने पानि के जोगाड़ है, हम सब केना जीबै? तऽ विदेश नहि जेबै तऽ कथी करबै एहिठाम? देखियौ दर्शक बिन, एते पीड़ित आदमी सब छै, नेता के एते वोट दऽ दऽ के जिता दै छै, फिर भी इनका सबके कोनो सुर सुविधा नहि होइ छै। नमस्कार। ए, कनिका रुकू रुकू, अहाँ सब पत्रकार छी, कनि एक मिनट आरो हमरा बाजऽ दिअ। चल लक्ष्मी, कैमरा लगा दे, लिअ कहू। देखियौ अखन के समय में तेल कते महंगा भऽ गेल छै। से तऽ महंगा भऽ गेल छै। आँय, तेल महंगा भऽ गेल है। आब मानि लू जे हमर इहो जेहो गहूँम उपजल छै, इहो गहूँम बेच के हमर बाल बच्चा पढ़ैए स्कूल में, तऽ ओहि स्कूल में हम ओहो ढौआ तीर सकबै कि नहि तीर सकबै? आँय, ओहो ढौआ हमरा बुझाइ नहि तीर सकबै। तऽ अहाँ जे बिल के बात करै छी तऽ अहाँके बच्चा सरकारी स्कूल में पढ़ि रहल है कि बोर्डिंग में? हम बोर्डिंग में। कैला जब गांव में सरकारी स्कूल के सुविधा तऽ बोर्डिंग में फेरो केना? यो यो गांव में तऽ सरकारी स्कूल के तऽ सुविधा छै, लेकिन ओहिमे जे नेता सब ढुकि गेल है। स्कूलो में नेता ढुकि जाइ छै? अरे ओहिमे नेता सब ढुकि गेल है। कोन समिति के चुनाव होइ छै तऽ कोन समिति के कथी होइ छै, सब मास्टर मैडम नेता सब ओतबे में रहै छै, लागल रहै छै। ओहिमे कोनो पढ़ाई लिखाई होइ छै? हैं, से हम अपना बाल बच्चा के जब ओहिमे धरे। देखियौ दर्शक बिन, सरकारी स्कूल रहितो भी बेचारा अपन बाल बच्चा के बोर्डिंग स्कूल में पठा रहल है। किया? ई सरकार के लागी बहुत बड़का धब्बा छै। जब सरकार देने है स्कूल, फिर भी ओकरा सही उपयोग केला नहीं करै छै। नेता राजनीति सरकारी स्कूल में केला घुसियाबै छै? बाहर नेतगिरी झाड़ो ने। हाँ हाँ, ई हल्ला होइत रहै छै स्कूल में, नेते सब रहै छै ओहिमे खाली खूब, तऽ विद्यार्थी ओहिठाम कथी करतै? कुदलक फनलक एम्हर से ओम्हर भागल। ठीक है, अहाँ सब चिंता नहीं करू, हम सब पत्रकार छी, अहाँ के आवाज बहुत बहुत दूर तक ल फैलते। हाँ, अहाँ सब चिंता नहीं करू। ई आवाज ओतऽ तक पहुँचतै। हाँ, नेता लग। सरकार तक ल जतै। हाँ, बहुत बहुत धन्यवाद अपने के पत्रकार धन्यवाद। जी, हम अपन काम करै हाँ, छी। ठीक है। देखली दर्शक बिन, एते पीड़ित आदमी सब छै मिथिलांचल में, एहन एहन व्यक्ति सब छै जे खाय पर आफत है, अपन किसानी कऽ के फिर भी पेट नहीं भरि रहल है। नेता सबसे गुजारिश है कि इनको सबके सर सुविधा दिअ, रोजगार दिअ, बेरोजगार नहीं, कुछ अपन बच्चा के भविष्य बना सके, सरकारी स्कूल के सुधार सकी, जे कि सरकारी स्कूल छोड़ के बच्चा बोर्डिंग स्कूल में नहीं जाए। चलू कैमरा वोमेन के साथ हम पूजा मंडल अहि जे विश्राम करै छी। आ गाड़ी के समाचार देखा के लेल अहाँ सब